मार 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 सीधे सुनियो सीधे। हमार रजिया हमें कल सब सीधे। से बना कल सब से बना है मैया। माल करा छै कनी बुझली चखना रहते रहा में मुर्गा तू आइ ने बड हंसी मुर्गा। हाँ 5 रुपया के चनाचूर लैके औका ने तू मुर्गा खाइ छै अरे के दाय के दाय, ई दुनू तऽ दारू पिए छै, सिगरेट पिए छै। हैं, एतने गो जुआन जहान लड़का तब एना के पीते? ई तऽ अखनी करेज जरि जेतै। आ एना जे देख लेतै तऽ गाँव घर के कते के बाल बच्चा खराब भऽ जेतै। खैर, केकरो बेटा रहे, लेकिन समझा दै छियै, हम तऽ बूढ़ पुरान भेलियै। हैयो बौआ, हैयो। अरे के बोले? केकर बाल बच्चा अहाँ छी? ई उमर छै नशा पानी करे के? करेजा जरि जायत। ओहिसे कला की जिंदगी खराब मतलब? करै छियै। हैं, केकरो बेटा छी हम? अरे करेजा जरे चाहे फेफड़ा जरे, तू अपन काम कर ले, हमरा के मजा चाटे छै हैं? आ कथी करे छी तू सब के? हे बौआ हे, एना में गांव घर के सब अहाँ के देखा देखी कते के बाल बच्चा बेटा खराब भऽ जेतै। ई की करै छी? नहि पीऊ। देखियौ तऽ जेनाही मुंह बीच के या एनाही पेट में जाइ छै तऽ करेजा फेफड़ा जरि जाइ छै, किडनी खराब भऽ जाइ छै। ए, बैठ के पिए जाई। आँखि नहि हौ तोरा? ए ए, बैठ के पिए जाई। पुड़िया खड़ा खड़ा बोल के तमाशा कर के हमर नशा काटे हो कनी। दोस्त। अरे। दोस्त। बौआ, एने सुनू। अच्छा, अहाँ सब पी लिअ। नहि बात मानबै तऽ अहाँ सब कुछो करू। बात तऽ माने छै ने मने, ई कथी करे छी तू दोस्त सब? पीना, बहुत मजा आते। ए, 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 वो वाला है, ले ना। नहीं पिए छी जे तोला जगह जाइला पापी। ई की करै छियै से अहाँके हम बताबै छी। की कहूँ बौआ, बहुत दुख बौआ, एहिमे भरल पानी हमर हौ का? कहानी यऽ। है है। पानी है, पानी। बौआ, ए, चला। एना नहि ए कर। बुढ़िया, कथी कहै हम छी? देवी माँ के अपने कलचा बैठे आबा, तू हमरा है के जुए जा। अरे छोड़ दे, छोड़ दे, छोड़ दे, छोड़ दे, बच्चा है, छोड़ दे। हाँ बुढ़िया, की कहै छी? चला तू जा। कहलहुँ बौआ, हम की कहूँ दुख भरल कहानी। सात गो बेटी पर से ई आठमा बेटा हमरा भेलै। माता रानी के कते कबला पार्टी केलिए कते और कहलिए जे हे एक माँ पैक लो ले। है ए दन ए दन। दादी दे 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 दे। बौआ, दाम बड़ा अहाँ सब गंदा खराब चीज भेलै दे जे हमरा। चाची, यहाँ लो लिए ना। केहन छी अहाँके माय समान? अगला। अरे एगो टान मार ना। मालवा गलवा। अरे भाई, चखना नहीं। तोला जी काम चलबे बुलबक छी। तऽ माता रानी के कबुला केलिए जे हे मैया, हमरा बेटा हेतै ने तऽ हम 15 साल तक अहाँके हम भीख मांगि कऽ हम कलशा बैठायब और नीमे निष्ठे से अहाँके हम पूजा करब। जे हेतै पान फूल लऽ कऽ, पान नहि पानके डंटी लऽ कऽ अहाँके हम जरूर पूजा पाठ करब और नौ कन्याके हम भोजन करायब 15 साल तक। बंद कर, बंद कर तो अपन भाषा बंद कर। तें हम भीख मांगे लए एलियै हन। हाँ। बाबू सब। बहुत बहुत चल चल काम चल चल ले आते छे। अहाँ सब अरे दाता छी, किछु दऽ दिअ यौ। अरे अरे, ओमे से चखना, चखना के लिए पाइल ले दूगो। ई की करै छी? अरे। बौआ, हे भगवान। भाई दला माल, हम अपने पूजा करबे देवी माँ के। सिगरेट मिले भाई ने। भाई दे हमारा मैं पहले। हे भीख मांग कऽ। निकल जा, निकल, ए निकल जा। अरे भाई दे हमारा। चखना रे, चखना में साल की मुर्गा करवाएंगे। चला दे, चला दे, चला दे ना। बौआ, अहाँ सब ई नीक काम नहि करै छियै। हम माता रानी के लेल हम भीख मांगि कऽ और लऽ जा रहल छली जे कलशा बैसेबै आ पूजा पाठ करेबै और नौ कन्या के हम भोजन करेबै, लेकिन ई नीक काम नहि केलिए बौआ, जे हमर सबटा पैसा छीन लेलिए। हम नीक के लिए नहीं के पागल भऽ गेलै। बौआ, हमरा से नहीं डरू, लेकिन माँ दुर्गा से तो डर डरू, मैया से डरू बौआ। बाप से डरबे नहीं कर लिया ऊपर वाला ने। चाची, चाची। बौआ। अरे की भेल? बौआ, की बताओ, हम जब एहि गाँव से भीख मांग के आबै छलियै, सौंसे गाँव मांगलियै, से तऽ अहाँ देखलियै जे हम माता रानी के पूजा करबै और कलशा बैसेबै आ नौ कन्या के भोजन करेबै। पैसा रहे एहि कोनिया में आ जब एतऽ एलियै हन तऽ दारू सब पिए छलै, सिगरेट सब। कहलियै, यौ बाबू, कैला बच्चा पिए छी? करेजा जरि जा। तऽ हमरा धक्का मारि कऽ गिरा देलकै और सब पैसा छीन लेलकै, कहै छै चखना खेबै, मुर्गा आर खेबै यौ बौआ। अरे ये हम खिया कर पिया करके अहाँ कहलिए कथी ला? अरे रे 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 ए, सुनहर बाप के बिगड़ल बेटा सब, कनको संस्कार नहीं हो सबके, संस्कार नहीं हो, ई संस्कारहीन छै। संस्कार त है गण। रे आदमी बने कोशिश कर, फिर फिर मुंह पर धुआं फेंक। हम अगर सुधरल बाप के बिगड़ल बेटा छिए त तू सुधरल बाप के सुधरल छ त जो ने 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 की करै छै? बौआ, बौआ पैसा दिया हम दिया। मजे रहते ना भाई, अच्छा है कुछो थपिया दे रहती हो, बुझाली कि ना बुझाली? मार हां मार मार ने। डरी गेलै तो। अरे क्या ना कर समझाइए लगी, बात नहीं समझे चाची की कहै एको छी? गो पाइ नहि छै, सब छीन लेलक हमरा। अरे रे रे ए, ए, पकड़ दे रे। चाची के जे पाइ लेलियै से पाइ दी। कोन पाइ? आय कोन पाइ? ये पाइ रख लेलियै ने दादा अथी में से। हम नहि लेलियै जा। बढ़िया में से। नहीं चाचा, ये लेलकै। अथी माँ भगवती। लेलकै सब पाइ। पाइ देले कि नहीं? पाइ देले कि नहीं? सब पाइ आयल छै महाराष्ट्र के। पुलिस के बजाइए, पुलिस के बजाइए पुलिस के। जो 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 पुलिस के, हम यहाँ पुलिस के लग जाए। पाइ देले कि पाइ देले कि नहीं? पाइ दे दे। पाइ देले। बौआ, बौआ, केहन राक्षस बुद्धि भऽ गेलै दुनू के जे सबटा हमर पैसा छीन लेलकै, आ कोना नौ कन्या के भोजन अरे करेबै? छोड़ू ना से? उ सब बात के। रे वहां के पाइ लऽ के नहीं गेले हन, उ तऽ माथा पर काल लऽ के गेले हन, काल। आय बुझियौ तऽ लोक जे है, एहन लोक के लोग चंदा चुटकी दै है, दान पुण्य करे है, जे भगवती के पूजा करतथिन, आ से देखियौ तऽ केहन केहन जे है उ चंडाल आदमी सब आ डकैतबा सब है, पियकर खियकर सब जे चाची के चंगेरा के चाहे कोनिया के सब पैसा उठा के लऽ के चलि गेलै। बौआ, सब पाइ लऽ कऽ छीन कऽ चलि गेलै, आब हम कोना पूजा करेबै बेटा, आ कोना नौ कन्या के हम भोजन करेबै रे बेटा? मैं चुपला, तू चुपला जाय दी ओकरा सबके। चेन्नई कोनिया में जे पैसा लऽ के गेलै ना, उ हमर नहीं लऽ के गेलै, उ तऽ माता रानी के लऽ के गेलै रुपैआ, कियाकि माते रानी के नाम पर हम भीख मांग के ए चाहलिए माता रानी के पूजा पाठ करू, लेकिन पाइ लऽ के गेलै। अब जे करतै जब माता रानी करतै, आ ओहि के भोगना ओकरा भोगे पड़तै। मैं हाँ बेटा, मैं जे पैसा चलो सब छीन के लके उ तऽ चलि गेलै, अब कोना माता रानी के पूजा करबै, नबू कन्या के कोना खिएबै? आय बेटा, कोई बात नहीं, सबटा हुनकर दया साथे तऽ सब ठीक भऽ जेतै, लेकिन जे हमर पैसा लऽ गेलै छीन कऽ, ओकरा तऽ माते रानी ओकरा फैसला करथिन, हम तऽ किछु नहि करबै। आखिर तऽ केकरो बेटा छलै। मैं गए जो मैं देखी ना कगला दिन के चिंतन भोगा ले गए। ये तो मैं जे हम पाई लोग के भागल चले उया चबे गए। ई जब कोना भोग लगे? बाप रे बाप। माँ भगवती, एकरा तऽ पूरा कपार फाटल छै रे बौआ। गदा गदा ने प्यार आर सब फाटि गेल छै। ये जो जे कोन भोग गए? अरे रे बौआ, ई ठौना आर सबटा अथी भऽ गेलै। ई केना हेतै? के उठाई ना के कर गए के जब के उठाई ना जान बचा दी ने करना। हे माँ भगवती, बहुते चोट लागल, एना केना भेल? माता जी, माता जी, हमरा से बहुत बड़े गलती हो गई माता जी। हम जैन कर्म केलू माता जी, उन फल माता राम दऽ देलक। माँ, माँ, हमरा से बहुत गलती हो गई माँ। बौआ, हमरा हुनका से ओहि माँ से मांगू। देवी माँ जे माफी मांगू। देवी माँ से मांगू। आज जब के जबरदस्त गलती के लिए ना, आज जब के मिल गेल सजा देखिएगा की भेल अहाँ जब। देखियौ कते थरथराइ छै। भगवान, बौआ, ई एकरो कपार फटि गेल। ई सब कोना भेल? माता राम, माता राम, हमरा माफ कऽ दिअ, माफ कऽ दिअ। जे गलती हम केली ओकर फल मिल गेल। हम अहाँके अपमान केली, अपमान केली। माता राम, माफ कऽ दिअ। हे दुर्गा माँ, हे दुर्गा माँ। बौआ। हमरा माफ कऽ दिअ। बौआ। एहन गलती आब हम कहियो नहि करब। माफ कऽ दिअ, हे दुर्गा माँ। बौआ, अहाँके तऽ तखनो हम बड्ड समझेलहुँ रहए, लेकिन हमर बात अहाँ नहि समझलहुँ। न बुझ छलहुँ तेँ नहि समझलहुँ, लेकिन माँ दया, माता रानीके हाथ जोड़ू आ हुनकासँ दया मांगू, जरूर ओ पूरा कऽ देथिन आ जरूर ई कष्ट अहाँके हरि लेथिन, हरि लेथिन माँ दुर्गा। ओ तऽ जगत जननी छथिन। हे माँ दुर्गा, हे माँ दुर्गा, जय माँ दुर्गा, माफ कर। जय माँ हे दुर्गा, माँ दुर्गा, हे माँ, माफ कर। हे माँ, माफ कर दू माँ। माँ, माफ कर। माँ, अब कभी नहीं करब। घोर माँ, अपमान कभी नहीं करब। बहुत गलती कर माँ। माँ, माँ, माफ कर दू माँ। हे माँ दुर्गा। जे भैया। हे माँ भगवती। हे माँ दुर्गा, ई दुनू बालक न बुझले से अहाँके भीख के पैसा छीन कऽ और ई जे छै से आइ लऽ कऽ भागि गेलै। आइ माफ कऽ दियौ, अहाँके बच्चा छै, बहुत कलपि रहल छै माँ। माँ ई दुनू के गलती के आब एहसास करै छै। माफ कऽ दियौ माता, अहाँ तऽ जगत जननी छी, अहाँ तऽ पूरे संसार के रक्षा करै छी माँ। अहू दुनू बालक के अहाँ रक्षा करियौ माँ, रक्षा करियौ, रक्षा करियौ माँ। नहीं कुछ हेता भैया, सब ठीक भऽ जेता, सब ठीक भऽ जेता। आराम से उठा, सब ठीक भऽ जेता। सब माता रानी के कहल। चाची, की भेलै? बौआ, देखियौ या। चाचा, देखक ना अगला सबके की भेलै चाचा। बाप रे बाप। जे गलती केलकै बौआ तकर पराछित देखियौ या। पहिले हो ना समझेने तोरा सबके आय जे नशा फान नहीं कर, आय आइ देखा देलकौ ना। ओ चाचा, गलती के एहसास भऽ गेल चाचा। हम एहन जिंदगी में कोनो गलती नहीं करब चाचा। एकर तऽ हाथ पैर पूरा हे के फाटल उटल, कपार तपार सही फूट फाटि गेलै। एकरा देखियौ तऽ केहन हाल भऽ गेलै आय। माफ कऽ दियौ। चाचा से नहीं माफी मांगू, मैया से ये मांगू। आब की माफ करबै? तब तऽ पूरा जे डैमेज भऽ गेलै आय। बौआ, माँ दुर्गा से हुनका से माफी मांगू। चल, उठा दा कनी, उठा दा कनी अगला सबके। उठ, कते बड़का तू गलती कऽ देलही। उठ, होश कर, होश कर। ओच खा के खला हुआ, ओच खा के खला हुआ। कतना समझाबै छी छाया का सबके तऽ कहियो आया नहि ना बात नहीं बुझैया। करता तू जब तक नहीं नहीं होता ई चाचा। भऽ गेलै ने दुर्दशा आय। गाली उठा दा कनी चाचा। गाड़ी के गाली उठा दियौ, उठा दियौ कनी। हे माता राम। पकड़ ना, पकड़। माता राम, माफ कऽ दिअ। बाबू, हमरा से अहाँ माफी नहीं मांगू, मैया से मांगू, सब ठीक भऽ जेतै मैया। जाओ जाओ, चलो। हे माता राम। चलो जय मैया, हे माता। ओरिया के, ओरिया के। गाली न लाग। जय माता दी। गलती आब नहीं जय माता दी।